खाली भरि दिन पता नहि कतऽ बौआइत रहै छै, कतऽ अथी करैत रहै छै। बुढ़ौराके एक जगह टांग नहि रहै छै। हम खाली घरमे जोड़ू चिन्ती, हमर घरवला ओतऽसँ कमायत खटायत आबि कऽ हे हे करैत कनिया खस्सी बिमार भऽ गेलखिन। कनि खाय लए लाबो। खाय लेल नहि बनलै हँ, एखन नहि देबनि खाय लेल। देखा। देखऽ की खाय लए नहि बनलै हन? बनेबै। बुझलियै, बुढ़बा के आबे के टाइम तऽ झूठे के बर्तन बासन करे हँ, लए। नहि छलै कि साग सब्जी घरमे, की बना कऽ देबनि? हँ, ले। कतऽ बौआइत रहै छथिन, कतऽ अथी करैत रहै एक छथिन? बात बताबू, ई एते धन सम्पत्ति हम ककरा लए अरजने आ छी? की धन सम्पत्ति अरजने छथिन ई? आँय? धन सम्पत्ति हमरा हरदम ई धमकी दैत रहै छै। ककरा दिए? ककरा पुतहु अहाँ दियै? छियै तऽ ककरा धमकी दिए? नहि छै एखन खाय एहि लेल नहि धमकी वाला बनेलियै, बात नहि। ठीक छै ने? ई धमकी वाला कतऽ से बात आबि गेल? धमकी वाला कतऽ? हर घड़ी खाली धन सम्पत्ति, धन सम्पत्ति करैत धन रहै सम्पत्ति छै। नहि तऽ हँ? अर्जल हमर है, खेबे हम नहि, बुढ़ारी में हम किया? बाल बच्चा जन्मेल अखने की तऽ एगो पकड़े? ओहन बूढ़ नहि भऽ गेलै, हाथ मे लुल्ली तऽ नहि पकड़ि लेलकै। ओ, अहाँके मन इहो हम- कमाउत, अब इहो खाउत, बेटा दोसरा सब किया खेत नहि में जाइ छै काम बाहर? करू ग। खेत में काम, बेटा हमरा सब जाउत बाहर, खेत सबके बटाइ लगा देथुन। बटाएल आ अहाँके घुम देने है? हमरा आँय? घूम धने रहते ने तब तऽ कहिए के नहि देतियै दोसर के खाइ लेल। पुतोह काम सब करै छै ने? बेटा के दै आँय? छियनि जे। ठीक करै छै छै ने? खेतमे ज्यादा खरीद हमरा संगे अथी नहि करू की। कोनो तऽ मालो जाल नहि देने छी कि घास भूसा मालो करै जाल छी नहि अहाँ? देने छी। घरमे खाली खाइ छी आ रहै छी। घरमे दोसरा के माल तऽ जाल जग जकाँ नहि करबाबै छी काम। सबटा काम खाली करैत रहियै, भरि दिन खाली बुढ़ोरा काम भाषण। ओ सब छोड़ ला, दुइए गो रोटिए हे तऽ लाउ। नहि बनेलियै हन, कहलियै तऽ खेनाइ नहि देखै छौ? बनेलियै हन। एते किरण आबि गेलै हन तऽ आब कहिया बनेबै खाय लए? बनेबै जखन आँय? मोन हेतै तखन, जे मोन बाप हेतै से रे। कर लेबै बाप। ये दोसरो के घर में देखियौ बता, आ देखियौ की बता, बनल है कि नहीं देखबै? खाना। जाउ तऽ दोसर घर से मांगि कऽ खा लो तू। 12 बजे लए 12 जा रहल बाजै है। छै। हमरा जखन मोन हेतै तखन बनायब, जखन हमरा भूख लागत ओ तखन बनायब। जब बुझै छियै बुढ़वा के सवेरे भूख लागि जाइ है, किया नहि बनबै छियै? किया नहि बनबै छियै? किया हिनका दुआरे हम सवेरे सुति कऽ उठी आ तकर खाना चढ़ा दियै? ओ हाँ? अहाँ तऽ खा लेने हो, खा लेने हो। हाँ, हम तऽ खा चाहिए लेलियै। बिस्कुट बोरि के एते खा लै छी, किया नहि तऽ खाउ ने। 12 3 बजे तक खाइ के खाउ नहि ने, मन हमर करत। घरवला ओतऽ से पठा दियै चाय बिस्कुट तऽ खाउ ने। ओहो, पठा दे। कहियो होइ छौ जे पुतहु यऽ तऽ किछु नहि जाइ छियै बाहरसँ? होइ छौ? हम कमाइ छियै ने। किया नहि कमाइ छै? खा आ उएह तऽ कहू, अहाँके जब पठा दै है तऽ हमरे बेटा है, हमरा कहाँ पठा दे कि बाबू ल कनि खनिया बीड़ी खाइहे आ कुछ जहिया पैसा। पठा दै छलनि तहिया ओ। पठा दै छलनि तऽ राखै छथिन, तखन राखै छथिन सरिया कऽ आ लोकके कहै छथिन जे हमरा बेटा दै। हम ज्यादा ड्रामा नहि। अहाँ ज्यादा की चाहै ड्रामा छियै? हम नहि अहाँ की करऽ चाहै चाहै छी। छियै? ठीक छै ने, हटो। देखै छ। ड्रामा हम नहि करै छी, ज्यादा ड्रामा तऽ नहि। आब अहाँ खाना बनेबै ठीक छै ने? आँय? अखन नहि बनेबै, जखन मोन हेतै तखन। पुछियौ तऽ 10 गो लोकके की 10 अभी गो? खाना बनेबै तऽ की तऽ कहै? जाहत ने तऽ 10 गो लोकसँ मांगि कऽ खा लिहै, ठीक छै ने? आ ज्यादा हमरा संगे ने ढुसि ओ नहि। आब हमरा ई नौबत आबि गेलै, दोसरा घर भीख मांगि मांगि हँ खाउ, आँय? भीख माउथ बनत। अपन घर अछैते, बेटा पुतोह अछैते जाय तऽ दोसरा छोड़े। घर में खाउ। तैयो तऽ लोक कहिते छथिन हमरा पुतोह खाय लेल नहि दैये तऽ केला। नहि, हम कहै छी हमर जहन ओनाहिते पुतोह कहै आरती छै, उतारे, हँ। आरती उतारे छै ने हमरा। हँ, तऽ जहन ओनाहिते कि नचे नहिये छै तहन तऽ लिअ, जहन कमू नहि तऽ खाय लेल। ओ नचा लू। देत तऽ अहाँके ओ मरला हवा नाना आ नहि देत खाय लए। हँ, तऽ तखन मरला अहाँके जे घरवाली यऽ फेर कहै छी, से फेर कहै छी हमरा घरवाली पर नहि जाउ। तऽ नहि बुझलियै ने? ई हमरा नाना पर जाउत, हम हिनका घरवाली पर हँ। नहि जाइटा। कहै नहि मुँह जे छी। बड़ बडर बडर चले लगल ह। मुँह नहि, से हिनकर हमरो बटर बटर चलै छनि, ठीक छै हमर ने? चलै है। हँ, हिनकर चलै छनि। ये अहाँके तऽ फ्री छोड़ि देली तें मन बढ़ि फ्री छोड़ि गेल। देलियनि हँ। दोसरा के फ्री जे नहि, पुतोह हिनका जकाँ छोड़ि थकुचती देलियनि ने। हँ, हिनका जतेक कऽ कऽ दै छियै ने ततेक ई अथी करै छै। बड़ ने दऽ दै तोड़ै छी छै। तपते तपते रोटी, हमरा मरुआ के दै छी। खेल तपते तपते रोटी, गरमे गरमे हे। रोटी परसि कऽ दै छनि थारीमे। मन पर चल, ठीक छै ने? एखन दिमाग हमर बड़ा इहो मे कभी बुढ़बे काय काय करके देना भेलै। तहन खेबो नहि करै छी हमरा। खा लिअ, खा लिअ तखन। अहाँ तऽ चाहै छी कि बुढ़वा कहिया मरि जाइ छै, खा ले, खा ले। तऽ खा नहि लेब, हमरा बसमे कच्चे चिबा जेतै। हँ, चिबाइए जे हमरा तऽ लगै खस्सी बकरी समझ सबटा के काम करी, काज करी, तकर बाद कतौ से आबि जायब तकर दिमाग खराब हो जायत। देखू, ज्यादा बहस नहि। ज्यादा चाहिए बहस बनाबू, चाहिए पी लेब। नहि बनेबै, किछो नहि बनेबै, ठीक छै ने? नहि 10 बनेबै। घर जे पी लेत मांगि कऽ तखन पेट नहि भरलन। हँ, 10 घर अहाँ जाइ छियै आ बना बना के दऽ दै छियै ने? हँ, कतऽ रखने छियै? दलाने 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 घुसिया फिरब। अहाँके मन की नहि नहि घुमू? अंदर जाही। अरे बूढ़ सूढ़ छी, हर जगह घरमे रहू। आँय, बेटी पुतोह वाला छी तऽ बाहर नहि रहतै घरे तऽ में किया रहब? जाओ बेटा संगे आ कमाओ गो, ठीक छै ने? ओ। एतऽ अहाँके नौकरानी नहि, अहाँके बेटा आब आनि ओते हमरा देलक। शक्ति नहि भगवान देने है कि हम नहि, कमा अच्छा, बुढ़ारी के बुढ़ारी। आन चीज के लेल बूढ़े नहि भेलै हँ, जाके दलाने दलाने घूमै छै से एहिके लेल बूढ़े गेलै काम अहाँ आरोप लगायब कि दलाने दलाने नहि घुमै? आँय, अहाँ आरोप जाओ ने। लगायब हमरा? घूमू ने, घूमू गो, जतेक मोन होइए ततेक हम पुतोह छी तऽ पुतोह जकाँ हँ, घरेमे तऽ रहू। अहूँ ससुर बुझलियै? छी, घरमे हम मरद छी। छियै, हम गाँव घर नहि घुमबै तऽ की? मरद छियै, कमाए गुने हिनका अथी भेल छल, गुण लागि गेल बेर छल। बेर कमा जानै छी? कथी कथी छी कमा कमा के दू, आँय? कहब ने, कहब ने, हमर घरवला कते जोर से खुआएत। हँ, तऽ अहाँके घरवला हमर बेटा, हँ, तऽ हमर अहाँके बेटा अहाँके जन्मेने छी कष्ट जन्मेने छी। छियै कष्ट सँ, अपन बेटा के सब जन्माबै छियै, अपन बाल बच्चा कष्ट सँ पोसै छियै। तऽ हम इहो लेकिन नहि माइयो सोचने बाप ने रहियै तैयो कि जे सोचै पुतोह के छियै। हम जेबै देख ला कि बड़ सुंदर है उ पुतोह होते ननकी हो जाए हमरा दशा करती तऽ हम बेटा के कुमारे रही। दशा हम नहि करती। लेकिन हम बियाह नहि करती। दशा अहाँके चालि यऽ, हमहूँ आबिते एलियै तऽ एहने नहि चल हम दोसरा के ठीक छै ने? दोसरा के ससुर जकाँ पीटे छी, लाठी लाठी हम मारै छी। पीट कऽ देखियौ ने, अहँसे चाहै छी पिटना वएह है। करही पड़त, हँ, तऽ वएह करे देखियौ पड़त। पीट कऽ, पीट कऽ हँ। देखियौ तकर बाद हम केना छोड़ि दै छी। नहि नहि हम अहाँके 13 चन चन उड़ने रहे है। चन चन अहाँ उड़ब से बड़ नीक आ हम उड़ब से बड़ खराब। घर में जे लड़े है से लड़े है, दोसरो से लड़बावे है। बहुत बर्दाश्त केलहुँ। अब नेंगरा के नेंगरा के पुत्र के लिए गाड़ी देलिए है। कैले लेल देबै ने? से नहि समझ मे आबै नहि, दोसरा के गाड़ी दे दू बार। यौ चाचा यौ। देबै ने दोसरा के गाड़ी? अच्छा बौआ गोर लगै छी बुझले? कैला पाप चढ़ाबै? नहीं नहीं, तोरा एहन के गोर, अरे कोन जन्म के हमरा बदला लेले हन? कैला कथी भऽ गेल? कोन जन्म? की भऽ गेल जनम से? तऽ हमरा से ललै, ठीक छै ने? आहा। जनम तऽ बता। हमरा से ललै। अहाँ बड़ दुनू नीक पुतोहु आओर जते सुंदर कहने रहे कि पुतोहु होता, ओते छुछुंदर भेलै, ओते की छुछुंदर भऽ गेल? भेलै। अहाँके चाल छुछुनर वाला अच्छा यऽ, तू ही तखन चाल बताबे छुछुनर नहि अभी ने। कते टाइम होइए? 12 12:30 होइत हेतै। आब बता ककरा घर में नहि खाना बनल हेतै? हँ, तऽ खाना केला नहि बनेलियै? हँ तऽ खाना नहि बनबै छियै, ठीक छै ने? अहाँके हमर गर्दन काटि लेलहुँ, ए ठीक छै गर्दन ने? काटि देलहुँ। गर्दन काटि बता। लेलहुँ अहाँ। हिनको गर्दन काटि देले, हुनको गर्दन, हम गर्दन अहाँके लगेने जखन छियै। पता छल जे एहन घर छै, एहन बुढ़ौरा छै, एहन मनसा छै, मुखिया छै ससुर, हँ। तऽ एहि घरमे हमर बियाहे नहि करब। कैला अहाँके अहाँके कथी बड़ कोनो सब चीज के छी ने, दिक्कत बड़ भऽ सब। रहल यऽ? कोनो चीज के दिक्कत दिक्कत नहि भऽ भऽ रहल रहल यऽ? यऽ, एक बात कहू तऽ नहि घरमे साग छै ने सब्जी छै ने अच्छा, किछो अच्छा। छै। हँ? आ देखियौ तखन तऽ खाय लेल बोरा खाय के लेल, बोरा हँ? आलू एक रखल दिन है, की आयल बोरा के भऽ बोरा गेलै, चाउर एक है। बार देखियौ तऽ कतेक ना ड्रामा केने यऽ। तऽ ई आ छोट तखन छोट लोकके बात के दलाने लेल हमरा दलाने अहाँ जाय कहै अथी दै छियै, उपराग दै छियै? हैं? उपराग नहि दियौ तऽ कथी मतलब? बता तऽ ककरा घर में खाना बनल है आ ककरो पुतोह चानी पर अहाँके चानी पुतोहु पर यऽ, गाड़ी अहाँ दे। ससुर छियै, अहाँ समझबियौ। आइ यौ, आ जे ई करबेलकै से लोकक अथी लोकक करतै। दलाने दलाने जाके खाइयो लै छथिन, अथियो कऽ लै छथिन, तखन ई जे हमरा पुतोह खाइ लए नहि दैए, हमरा पुतोह चाय नहि दैए, अथी नहि दैए, से हम कतऽसँ कथी देबियौ? कथी दै छी? सुखल देखियौ, रोटियो दै छी हमरा? कथी दै छी? आँय? अहीं पर मे छै, नहि दै अहाँ छी जे तहन तऽ पुतोहु मरि से गेल जेना रहितहुँ ढूसि जे कहिया, लड़ै छियै, ठीक छै अहाँ जे ने? पुतोहु से ढूसि लड़ै छियै, उचित बात यऽ? हैं? बाप रे, की कहियौ अखन? बाप कहब रहितो अहाँ? तऽ चोटी मारि मारि के हम सोच नहि दैतहुँ ने खाइ लए, बुझलियै कि तऽ नहि? मरि गेल रहितहुँ, कहै तऽ छी, चलि गेलै हे, तो टन अहूँ जे छै एना एना जे बजै आइ एना छियै, बाजब नहि देखी तऽ, देखी हँ? कते बाजब मन नहि बढ़ै तऽ। छल पिता तुल्य हँ, छथि। पिता तुल्य छै तऽ बहुत इज्जत करै छै, लेकिन एक पिता बात कहू तऽ तुल्य हमर है। घरवला तऽ कमाइए बाहरमे आ ई बुढ़वा बुढ़ौरा तऽ ओना होइ छै घूमल। हँ, की काम करै छै ई? बेटा संग किया जाइ छै? आकर कमाइ छै, बैठ। जाइ आब छै। बुजुर्ग बेर बेर भेलखिन, आब कहै कथी कम काम करथिन? हमरा आब अहाँ शक्ति बताउ। रहल देखियौ कमाइ के। एगो बुजुर्ग के की नहि करै आँय? छै अखन तऽ। अहाँके एकटा बात बताउ, कोनो किछु चीज मे नहि दिक्कत भऽ रहल यऽ पैसा भाइ नहि दैय दिक्कत भऽ घरवला? रहल यऽ तेँ ने कहै छी, दिक्कत अच्छा भऽ रहल हमरा यऽ। हमरे बेटा के घरवला किया फरके जोड़तै? ने हर बेटा कमा कमा के दे ओकरा के जीते जोड़तै? नहि के बुझाइ जोड़तै? एकरा के जोड़तै? ही दिक्कत बताबियौ तऽ। बुझाइ। अहाँ तऽ हमर गर्दन काटि देलहुँ, ठीक छै ने? गर्दन गर्दन काटि देलहुँ। अहाँ अनेर अगुआ ने, हम्म। अहाँके पता चलतै ने हमरा तऽ हमर माय बाप से पहिले हम अहाँके टांग तोड़ि हँ देब। अगुआ हेतै ये एक की कहू अहाँके बौआ। करबा की देलहुँ अहाँके। कहब? की आँय? करबा देलहुँ? बढ़िआँ घर बर दिला हँ, देलहुँ, बढ़िआँ ओहिके घर बाद बर। हमरा लगे कोनो जनक दुश्मनी रहो बुझले, तें एना केले। हँ, तऽ ठीक छै। घर के बर्बाद करवा दे। बजेलखिन ने तऽ वएह फैसला कऽ लेतन, वएह देतन, वएह घरमे रखतन। फैसला ठीक तऽ छै कहिये। ने? हम कथी फैसला ठीक करबै? छै। पागल भऽ गेल छी? हाय, हम कथी पागल फैसला हम नहि करबै? भऽ गेल छी, हमरा संग घुसि नहि केतबो लड़ू, हैत तऽ ठीक छै अपने ने? हैब। हम घुसि घुसि के नहि लड़ब लड़ू। अहाँ? अपने नहि हैत, अहाँके नहि तऽ बौआ। लिख देत, हँ। अहाँके लिख देत। ई अपन होय वाला नहि हौ, हँ, तऽ ई लिख दियौ, कहियो नहि लिख होतौ। दियौ सबटा ओकरे। करै छी अहाँ लिख मायके दियौ ने। फोन करै छी, माय- बुझलियै? हमरा अहाँ माय- पप्पाके फोन हमरा करै मायके छी। की फोन करब? हमरा कहबै माय- हमरा जे माय बाप के पहिले किया गर्दन माय कटवा बाप के देलियै? फोने नहि हम घर करबा तऽ पहिले बोला गर्दन यहाँ काटि योहे फैसला हेतै फैसला न छ। हिनका पप्पाके फोन करै छी, हँ। हँ, बाप बजबै रे, हम छी। डरि गेलियै, डरि गेलियै डरि- घरमे। केकरा से डरै छी अहाँ? हम केकरा से डरै ककरो छी? छी? हम जाइ छी नहि नहि, ककरो पसन्द अहाँके करै माय छी। अहाँके बाप के गाड़ी बात दै ठीक छै छै ने? अहाँके मतलब अहाँके माय अहाँके जे है ससुर हमनी के सोचने तोहर रहियै माय बियाह दै से छौ दादा के। बुढ़वा बुढ़ौरा, तोहर माय दै छौ केना बुढ़वा बाजै छी अहाँ माय? हमरा दशा। साथ हँ? रहि तोहर कऽ? माय दै छौ तोरा बाप कऽ? बुढ़वा ओ तरह बुढ़ौरा के बात लेकिन करै देख छियै, लेना फेर ससुर जे हँ, अहाँके, ससुर के तऽ की, हमर- ससुर अपन इज्जत अपने हमर रखै छै। जलमल बेटा आइ तक रोखे नहि मारलक, आइ तक कहियो कहबे नहि केलकै बाबू हम करै छियै खायमे मनसा दिक्कत के देबै तकर बाद करब। हम कहै छियै ई बुढ़ौरा हमरा दूगो लोक का मनसा सबके बजा बजा के हमरा पंचायती नहि अहाँ सोचै छियै जे छै बेटा जे छै बापके मारतै हँ। इएह चाहबे लऽ करै जेतै संगमे ने, चाहे संगमे कहिया लऽ मारि जेतै दे। ने। हे करै छौ बुढ़वा बुढ़ौरा तऽ करै छौ, पहिले बेटाके फोन रुकि जो, रुकि जो, आब हँ, तोरा हमहूँ जे छै ने अहाँ जे छै बापके फोन करै छियै हँ, आ कहै फोन छियै। करि के एकरा बाप के बोलाबै। की नहि दिअ हमरा, ठीक छै ने? अहाँके जेकरा फोन करियै ने तकरा कहियै, हँ हमहूँ तऽ करै करै छी। छियै आ ई बाप नहि, बेटा ससुर के जे एना ककरो नहि जीते करै छियै। ककरो नहि जीते देतै मारै बाप। हमहूँ छियै, देखै पीटै छियै की छियै। कऽ लै छियै आ नहि तऽ बुढ़ौराके हम एते साइड कऽ हम चलि गेलहुँ तखन हम देखा लै कतऽ जेबै अहाँ ये? ठीक आँय? छै ने? कतऽ जेबै? चलि जाउ तऽ। जेबै जाउ घरवला ने नैहर। संगे जेबै। नैहर चलि जाउ। हँ। तऽ 2 महीना घरवला रहियौ ने संगे? नैहर। ए घरवला संगे। घर से बना चलि तना जाउ। के के खेतै? बना तना के के खेतै? हम नौकर छी। उएह बाप बुझै नौकर छियै। छियै। तऽ अहाँ की बुझै ए, छियै? घुसि अहाँ देखिए की लेबै। छियै? हम ओनाहि तक मतलब ओनाहि अथी केने रहब जते बर्दाश्त से करी तते। देखिए लेबै। देत आब दूगो लोक बेटा देत, बेटा हमर है बेटा ए, हमर दुनू जे छै ने हमर अहाँके बेटा। सैं आर बेटा करैत रहू बुझलियै। हँ जाउ अहाँ एतऽ सँ। एकटा बात ठीक छै कहि ने? देलहुँ, आइ के बुढ़ौरा बाद- गिरल छै अहाँके ए? बजेलक नहि तऽ हम तऽ अहाँके ने कहलहुँ तऽ पहिले बुझि लेतहुँ ने तऽ अहाँके हम इएह लोहिया से तखन ए, तऽ हम अहाँके छोड़ि देतहुँ, छोड़ि ठीक देतहुँ छै ने अहाँके। चलि जाउ हमरा अंगना से। आइ के बाद हमरा नहि बीच में जे नहीं सामान नहीं काल करू। दोसरा के करबै आब रुआ बात- पटर पटर बात काका माने एहन काल- हवो बात माने काल में बात बड़ नहि नीक, मानै छियै बड़ आ जे छै बड़ हम नीक जे जाउ अथी दोसर करै से छी। कऽ ले बेटा बढ़िया से बियाह करा देलक।